आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी के 11 अध्याय के 6 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि कऽ देखब। पछिला अध्ययन में हमरा सब देख रहल छलहुँ हेँ जे परमेश्वरक समस्त लोक अमरणशील छथि जाबे धरि हुनक उद्देश्य पूर्ति नहि भऽ जेतनि। आब अहाँ 6 पदक देखब। आउ हमरा सब 6 पदक देख कऽ आजुक अध्ययन आरंभ करी। हुनका अधिकार छनि जे सरंग के बनल आ जतेक जाय सँ हुनक भविष्यवाणी के दिन में मेघ छनि बरखिक, आ हुनका समस्त पाइना पर अधिकार छनि जे ओ तकरा शोणित बना देक आ जय के अर्थात जहिया जहिया चाहैत तहिया तहिया धरती पर हर प्रकारक विपत्ति के आनैत। एहि बातक अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं प्रकाशनक पोथी 11 अध्याय के 6 पद सँ। ई सब तऽ हुनक अधिकार छनि जे ओ तऽ स्वर्ग के बंद कऽ सकैत छथि आ ओहि कालक मे बरखा नहि होइत जाब काल मे हुनक इच्छा नहि रहतनि। अर्थात भविष्यवाणी एहि बातक दिस इशारा करैत अछि कि परमेश्वरक हाथ मे सब किछु छनि, ओ जेना जेना चाहैत छथि तेना तेना ओ कऽ रहल छथि। सामर्थ्य हुनके छनि समस्त पानिक सोनित बना देक और एहि धरती के जाय पर हमरा लोकनि जीवित छी एकांत बा खूब भूडोल बा सुनसान कऽ देक। जेना कि ओ चाहैत छथि तेना तेना ओ कऽ सकैत छथि। ई अधिकार हुनक छनि। ई दुनू गवाहक बहुत बेसी अधिकार देवल गेल रहनि। ओ एहि धरती पर बरखा के नियंत्रण करैत छलखिन। ओ पानि के सोनित में परिणत कऽ सकैत छलखिन। आ ई बात निश्चित रूपेण हमरा एलिया के ऊपर इशारा करैत अछि, अर्थात एलिया के दिस इशारा करैत अछि और मूसा के याद सेहो दियाबैत अछि। और ई तऽ वएह पद अछि जाहि पर हमरा लोकनि एहिठाम एहि बातक देखै छी। अहाँके एहि बातक मालूम होइत जेनाकि लागैत अछि ओ मनुख छलाह जे बरखा के रोकि देने रहैत। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययन में सीखने छलहुँ हेँ। और मूसा छलाह जे मिस्र में प्लेग के आनने छलखिन और एहि दू में से एक छलाह आ हुनका सभक लग में बड नीक आधार रहनि। जौ अहाँ एहि दुनू गवाहक विषय में किछु बाजि सकैत छी तऽ अहाँ बाजियौ। आ ओ धरती के एम्हर उम्हर कऽ दैत छथि। ओ मसीह यीशुक बहुत किछु जानैत छलखिन, किएक तऽ ओ मसीह यीशुक बड नजदीक में रहयवला मनुख रहैत। प्रकाशनक पोथी तकर 19 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखब जहन ओहि पोथीक लग हमरा लोकनि पहुँचब। जाइत जाइत के मरबाक लेल हुनक मुख सँ एकटा चोखा तलवार निकसैत छनि। ओ लोहाक राजदंड नेने हुनका ऊपर राज करताह और सर्वशक्तिमान परमेश्वरक भयानक प्रकोपक जलजलाहट क आ तकर मदिराक कुंडक दाखक रौंदताह। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 19 अध्याय के 5 पद में देखैत छी। किएक तऽ एहिठाम मिश्र के प्रक्षेत्र में एहि बातक बाजल जा सकैत छै आ ओ तऽ अपना कथामय दृष्टिकोण से अपन महिमा के एहिठाम अभिव्यक्त करैत छथि आर बताबैत छथि। परमेश्वरक एहि कथा के कहबाक रहे परमेश्वर अनेरे अहाँक ऊपर बा हमरा ऊपर विश्वास नहि करता। ओ हमरा सभक ऊपर अर्थात हमरा सभक ऊपर ओ बहुत टाका खर्च केने छथि। आब अहाँ कहबैयो ई कोना के, किएक तो अपन सोनित बहने छथि। जे सोनित जाहि टाका हमरा लोकनि बहुत बेसी मूल्यवान बुझैत छी ओहिसँ बहुत बहुत बेसी मूल्यवान अछि छै कि नहि? जँ अहाँ एहि बातक विचार करबै तऽ पायब अहूँक लागत कि हाँ बड नीक बात अछि। निश्चित रूपेण ओ हमरा सभक ऊपर एहि तरह विश्वास नहि करताह। मुदा परमेश्वर एहि बातक नीक रीति सँ जानैत छलाह आर ई बात सर्वदा प्रभुक पक्ष में जाइत छनि। ओ मनुखक ऊपर आँखि मुनि कऽ विश्वास नहि कऽ सकैत छथि। ई तऽ बड़ बढ़िया अछि जे हमरा सभक तैयारी के मौका भेट गेल। आँखि मुनि कऽ हमरो लोकनि एक दोसर गोटे के ऊपर विश्वास नहि राखैत छी। ई दुनिया के एकटा हिसाब किताब अछि। आ जहन ओ अपन गवाही दऽ चुकलाह तऽ ओहि पशु के जे अथाह कुंड मे सँ निकसलाह हुनका सँ लड़ि कऽ हुनका सँ जीतताह आ हुनका कायर कऽ देतनि। दोसरा गप में हमरा लोकनि ई बातक देखै छी कि ओ हुनका मारि देतनि। प्रकाशनक पोथी 11 अध्याय के 7 पद में एहि तरहक बातक बताओल गेल अछि। आ जहन ओ सब अपन गवाही के समाप्त कऽ चुकलाह आ जहन अथाह कुंड सँ पशु निकसताह ओ हुनका संगे युद्ध करता आर ओ सब हुनका अलग कयल जेतिक आर ओकरा मुआ देतिक। गवाह सब एहिठाम जहन एहि बातक गवाही दऽ रहल छथि अपन गवाही समाप्त कऽ दैत छथि आ समस्त आरंभिक बातक के प्रहारक बातक माध्यम सँ एहिठाम एहि बातक बताबैत अछि जे बात मसीही विरोधी तथ्यक बताबैत अछि जे एकटा पशु छथि ओ पक्का मनुख छलाह। किछु विद्वान सब एहि बातक प्रथम रोमी सम्राटक रूप में हुनका देखैत छथि। ओ एहि बातक अर्थात तकलीफ के एहि संसार में आनि देथिन आ तहन ओ संपूर्ण जगत के अपन नियंत्रण में लऽ लेताह अर्थात लऽ अनतैथ आ ओ एहि दुनू गवाहक ऊपर नियंत्रण करऽ जा रहल छथि अर्थात एको रीति सँ हुनका एम्हर उम्हर नहि कऽ देतनि वा हुनका हिचकी नहि लेबऽ देतनि अर्थात हुनका समये नहि देतनि आ नहि ओ तकरा बाहर कऽ के एहि तरहक स्थिति में हुनका लऽ अनतनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हुनका करबाक लेल सर्वदा अधिकार देवल गेल छनि। ई तऽ अन्हारक ऊपर इजोतक एकटा बड शक्तिशाली गवाही थिक। हमरा लोकनि जानै छी कि अन्हार किएक ने केतबो घनघोर बा खूब गहीर हुएक, मुदा इजोत एको रत्ती जौं ओ तऽ जलैत अछि तऽ ओ जरूर जरूर अन्हारक दूर कऽ दैत अछि। अर्थात अन्हार इजोत सँ नहि टकरा सकैछ। पापक ऊपर कहियो धर्मक विजय होइत हरदम होइत, मुदा पापक ऊपर धर्मक विजय हैत, मुदा धर्मक ऊपर पापक विजय नहि हैत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सीखैत छी। अर्थात नरकक ऊपर स्वर्गक गवाही कोनाक एहि तरह देवल जा सकैछ। आ शैतान एहि बातक कऽ रहल छथि कि नरक के ओ बेसी महत्वपूर्ण कऽ रहल छथि आ स्वर्गक महत्व के घटा रहल छथि। परमेश्वरक विषय में जे गाथा हमरा लोकनि एहिठाम गाबि रहल छी ओ परम पवित्र पवित्र नीक सुखदायी एकदम नीक झरना जकाँ अछि। अर्थात जे झरना मनुख के सुख शांति समृद्धि दैत अछि, परमेश्वरक वचन ओहि बातक दिस अहाँके लऽ जाइत छथिन। तहन परमेश्वर ओहि काल में शैतानक ढिल्ला छोड़ि देथिन। अर्थात महाकलेशक काल में परमेश्वर शैतानक किछु कालक लेल ढिल्ला छोड़ऽ जा रहल छथि, जाहि सँ ओ अपन प्रकोप देखाबिक। ई गवाह सब हुनका नाम सँ जीवित रहलाह। तहन एकटा ग्रीक शब्द एहि बातक लेल अछि जे गवाहक लेल परीक्षा थिक, आर एहि शब्द सँ हमरा सब अंग्रेजी शब्द के आनने छी, जाहि शब्दक अर्थ होइत अछि शहीद। हमरा लोकनि जानैत छी कि जे केओ प्रभु यीशु मसीह के लेल अपन प्राण देने छथि, निश्चित निश्चित जानियोक कि हुनका लेल परमेश्वरक नजर में बहुत पैघ पैघ स्थान छनि, बहुत ऊंच स्थान छनि। हुनक लहास ओहि पैघ नगरी के चौराहा पर पड़ल रहतिक, आ जे आत्मिक रूप सँ सदोम और मिस्र कहाबैत अछि, जतऽ हुनक प्रभु सेहो क्रूसक ऊपर चढ़ावल गेल छलाह। प्रकाशनक पोथी 11 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और हुनक मृत देही महान नगरी के चौराहा पर राखल जेतैक, और ओहि नगरी के आत्मिक रूप में सदोम और मिस्र कहल गेल छनि, जतऽ हुनक परमेश्वर सेहो क्रूस पर चढ़ावल गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन सँ सीखै छी। दोसर गप में एहि आदमी सबके बड उचित रूप सँ अंतिम संस्कार जे मनुख कृति सँ होइत अछि हुनका सभक लेल नहि कयल जेतनि। आ ई बात सांस्कृतिक रूप में सेहो अपन कथा के अपन महिमा के गाबैत अछि, ओहि तरह नहि बता सकैत छथि। यह बात मृत मनुखक और हुनक देही के एहि विधा में बतावल जा रहल अछि। ओ तऽ बड नीक कथा के बता रहल छथि। हमरा सब जानै छी जे लोकनि आर एहि बातक लऽ कऽ जे उमर उमर करैत छथि, अर्थात एम्हर उमहर करैत छथि, हुनका कोनो तरहक शांति हुनका जिंदगी में प्रदान नहि हेतनि, अर्थात ओ शांति में नहि रहता। हमरा लोकनि एहिठाम जानै छी जे ठाढ़ भऽ कऽ एहिठाम ओहि बातक देख रहल छथि, अर्थात जे आकारक पूजन में व्यस्त छथि, आकारक नहि हटा रहल छथि, ओ सब कहियो परमेश्वरक सन्मुख में नीक नहि कहता। मुदा जे केओ हुनका हटा देतैक, मुदा ओहिठाम एखनो ठाढ़ छथि, ओ हुनक देही के एखनो ओही अवस्था में ओहिठाम ठाढ़ कऽ देतनि। यह थिक एहि बातक के अर्थ, यह थिक एहि बातक के प्रभाव। आ जाहि शब्दक प्रयोग एहिठाम देहीक लेल कयल गेल अछि, कनि ध्यान दियौ, जाहि शब्दक प्रयोग एहिठाम देही के प्रतिपक्ष में कयल गेल अछि, देही के लेल कयल गेल अछि, हुनका सभक संगे मृत पशुक जकाँ व्यवहार कयल जेतनि। दोसर गप में कयल गेल रहै। ई महान नगर यरूशलेम अछि। एहि बातक संबंध महामहिम के शब्दों में हमरा लोकनि देखने छी, अर्थात महामहिम प्रभु यीशु मसीह के शब्द में देखने छी। ई महान नगर यरूशलेम अछि। एहि बातक संबंध हमरा लोकनि देखै छी कि एहिठाम बताओल गेल अछि जे एसाया सदोम में जाय विषय में बतौने छथि। एसायाक पोथी तकर 1 अध्याय के 10 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी, ओतऽ बताओल गेल अछि। आर ई नगर मिस्र में अछि, किएक तऽ संसार में एहि बातक बताओल गेल अछि। ई एकटा सामाजिक आ राजनीतिक विधा अछि और ई नगर के अंततोगत्वा यरूशलेमक रूप में चिन्हल गेल छल। आर ई एकटा बड सही रीति सँ बाजल जाय वाला कथा छल। और ई तब वएह स्थान छल जतऽ हुनका सभक ई बात प्रभु ओहिठाम बतौने रहनि, अर्थात एहि बातक बाजने छलखिन, किएक तऽ ओ सब एहि बातक जानकारी प्राप्त करबाक लेल आगाँ बढ़ैत छलाह। प्रकाशनक पोथी में हमरा सब एहि बातक बड़ स्पष्टता के साथ देखे छी। हमरा सब पद 9 में सेहो एहि बातक देखब। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं। समस्त लोक सब आ समस्त कुलक लोक सब और समस्त भाषा के लोक सब और समस्त जाति सभक लोक सब लोक हुनक लाशक 3.5 रोज धरि देखैत रहता और हुनक लहास सभक कब्बर में नहि राखल देवे, अर्थात नहि राख देतेन। एहि बातक एहिठाम बताल गेल अछि, हुनका लहासक ओ सब 3.5 रोज धरि देखैत रहता आ राष्ट्र हुनका सभक मृत देही के संगे यह करतेन। 3.5 रोज धरि ओ सब मृत देही के देखता आ ओ सब लहासक कब्बर में नहि धरा देतेन। अब प्रभु यीशु मसीह अब एहिठाम दिखाई पड़ैत छथि, किएक तो क्रूसित भेल छलाह आ बाद हमरा सभक लेल ओ ठाढ़ भऽ कऽ पिताक सन्मुख में अखन छथि, जाहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी में देखै छी। तकरा बाद पिलातुस हुनक मृत देही के सही रीति सँ गढ़बाक लेल दऽ देतनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीक भविष्यवाणी में देखै छी। मुदा ई बात ओहि दुनू गवाहक साथ नहि भेलैक आ संसार एहि दुनूक मृत देही के साथ की करतिक। मुदा ई तऽ बड़ नीक विधा छल। हाँ, भविष्यक वंश परंपरा एहि भविष्यवाणी सँ प्रभावित होइत, जेनाकि 3.5 बरख के विषय में बताओल गेल अछि। किएक तखन दूरदर्शनक कैमरा और आन साधन एहि बातक सब ठाम विश्व में प्रचारित कऽ देतैक। किएक तऽ आजुक ईश्वर विहीन समाज एहि बातक बड़ स्पष्टताक संगे मनबाक लेल तैयार नहि भऽ रहल छथि। और ई तऽ दुष्टताक बातक संसार अछि, अर्थात ई तऽ दुष्टताक बातक संसारक लऽ कऽ आगाँ जा रहल छथि। किएक ती गवाह सभक यह काज रहनि। हमरा सब आजुक युग में ओहि बातक देखे छी जाहि बातक एहिठाम बड़ स्पष्टता के साथ पिता परमेश्वर अपन वचनक द्वारा बतौने छथि। ओ कहै छथि और ओ सब एहि बातक बुझि रहल छथि, किएक तऽ हुनका सभक दर्शनक विषय में बड़ नीक ज्ञान रहनि और हुनका सभक देही ओहिठाम 3.5 रोज धरि छलैक, अर्थात 3.5 रोज धरि धरल रहतैक। धरतीक रहयवला हुनक मोला सँ आनंदित और मगन होता और एक दोसराक लग में सनेज भेजता, किएक तऽ एहि दुनू भविष्यवक्ता सब धरती के रहयवला के सतौने रहैत। प्रकाशनक पोथी 11 अध्याय तकर 10 पद में अहाँ एहि बातक देखै छी। आ आनंद मना कऽ एक दूसरा लग में सनेश पठौता, किएक ती दुनू भविष्यवक्ता एहि धरती परक लोकक संगे सतेबाक लेल तैयार रहैत। एहि दुनू गवाहक मृत्यु धरती परक लोकक लेल आनंदक विषय भऽ जेतैक, अर्थात आनंदक विषय भऽ जाइत अछि, आनंदक विषय बनि जाइत अछि। वर्तमान दुनिया, आधुनिक दुनिया, जाहि दुनिया में अहाँ वा हम रहैत छी, हमरा लोकनि अखन एहि दुनिया में बड़ा दिनक और खूब नीक रीति सँ मनाबै छी, जेनाकि हमरा लोकनि बेर बेर मनाबै छी। आ यह दुनिया मिल कऽ एक बातक दिस इशारा करैत अछि। संसार एकटा दर्शनक बड़ आसान विधा में और अपना में अपनौने छथि। ओ दर्शनक एहिठाम एहि तरह कहैत छै कि खाऊ पीऊ आर मगन रहू। ध्यान दियौ, एहि बातक एहि तरह कहल गेल अछि, एहि तरह बाजल गेल अछि कि खाऊ पीऊ आ मगन रहू, अर्थात अहाँ जेना चाहू तेना अपन जिंदगी के जीऊ। एहि बातक प्रभु के एकटा महान दास अर्थात पवित्र पोथी बाइबलक एकटा महान व्याख्याता एहि तरह बतौने छथि। ओ अब तऽ वास्तविक प्रकाशनक मनुखक हृदय में होयबाक जरूरत अछि, अर्थात मनुखक हृदय में वास्तविक प्रकाशनक जरूरत थिक। मुदा नीक आनंद में मनुख नहि छथि आ नीक रीति सँ आनंद नहि मना रहल छथि। एहिमे बड शीघ्रता सँ उजागर भऽ जाइत अछि आर ओ एक दूसरा के सनेश पठाबैत छथि। ओ एहिठाम सहज एहि बातक बतौने छथि जे आनंददायक क्षणक ऊपर गप कऽ रहल छथिन। मुदा ई तऽ शैतानक तमसा देने छथि, किएक तऽ शैतान एहिठाम एहि बातक लऽ कऽ प्रभावित भऽ जाइत छथिन। आजुक आधुनिक क्रिसमसक अर्थात आजुक युग में जे आधुनिक बड़ा दिन के आयोजन लोक सब करै छथिन, मसीह यीशु के जन्मक नजीक आर नजीक लऽ जा रहल छथि, मुदा ओ जिंदगी के बहुत दूर बहुत दूर लऽ जा रहल छथि। किएक तो प्रभु यीशु मसीह के नजीक में नहि जा रहल छथिन, लोक मसीह सँ दूर भेल जा रहल छथि। आ दिन आबि रहल अछि जहन ई आयोजन लोकक मसीह विरोधी बना देतेक। सुनि कऽ कने खराब लागत कि एहन दिन आबि जेते जहन ई आयोजन अर्थात बड़ा दिनक आयोजन मनुख के मसीह विरोधी बना देतेक, अर्थात लोक के मसीह विरोधी कऽ देतेक। ई तऽ एखनो लगातार एहि तरहक चाल में चलि रहल अछि बा एहि तरह एहि बातक चलावल जा रहल अछि। एहिठाम तो आयोजन अछि जे लोकक मसीह से दूर कऽ रहल अछि और यह बात मसीह विरोधी के अछि और यह तऽ चाहैत छथि कि मनुख पिता परमेश्वर के इकलौता पुत्र से दूर भऽ जाय। आ ओ बेतलहम में ओ मसीह यीशु के अयबा के विषय में कहै छथिन आ तहन किछु भऽ जाइत अछि। देखियौ तऽ तहने किछु भऽ जाइत अछि। की भऽ जाइत अछि तकरा देखियौ। मुदा 3.5 रोजक बाद परमेश्वरक दिस सँ जिंदगी के सांस ओहिमे अर्थात पैठ गेलैक और ओ अपन पाँवक बल पर ठाढ़ भऽ गेलाह आ हुनक देखऽ वला पर बड पैघ भय छा गेलैक। प्रकाशनक पोथी 11 अध्याय के 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। 3.5 रोजक सांसक बाद आ जिंदगी के अपन महिमा में प्रवेश कयलाह आर ओ सब हुनक पैर पर ठाढ़ छलाह आ हुनका सभक ऊपर बड भय के आत्मा छा गेल आबि गेल रहे। आ जहन संसार ओहि दुनू गवाहक मृत्यु के विषय में आनंद मना रहल छलाह, ओहि दूरदर्शनक कैमरा ओहि लोकक ऊपर विशेष ध्यान दऽ कऽ आनैत छलखिन तकर तस्वीर के और वाह वाह करैत छलखिन, किएक तो अपन पाँव पर ठाढ़ रहैत, अर्थात ओ सब अपन पाँव पर ठाढ़ रहता। आ समस्त जे संसारक के कार्य प्रणाली अछि जकरा आजुक वर्तमान युग में एकटा नव भाषा के नाम देवल गेल अछि ओ थिक नेटवर्क अंग्रेजी में। ओहि बातक ऊपर अपन ध्यान देने रहैत, किएक तऽ अपन समस्त ध्यान एहि समाज पर केंद्रित कऽ दैत छथि। पवित्र पोथी के भाषा के एकठाम प्रायोगिक रूपे ओ प्रयोग नहि करै छथिन। ओ शब्द अछि पुनरुत्थान। ओहि शब्दक लेल ग्रीक शब्द अछि हिसोटोन। ओ सब अपना पाँव पर ठाढ़ रहता है। ई गवाह सब महाकलेशक संत सभक बीच में छथि। ओ सब प्रथम पुनरुत्थान में शामिल होता। प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 4 पद सँ 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओतऽ एहि बातक बतायल गेल अछि। एहि तरहक कोनो समाद उठा कऽ लऽ जाबऽ वाला होइत, मुदा हम आश्वस्त छी जे समस्त बात जे अखन भऽ रहल अछि ओहि बातक ऊपर ओहि काल में केंद्रित लोग नहि रहता जतेक लोग प्रभुक लोग छथि। ओहि काल धरि एहन किछु भऽ जेतैक, अर्थात एहन किछु देखाइ पड़ऽ लगतैक आयत जे ओहि बातक कहैत छथि। आ जेना कि हमरा सब जानै छी ओ अपन स्थान पर बड नीक जकाँ लागैत छथि, अपन स्थान पर बड नीक सँ ठाढ़ छथिन। आ तहन हुनका स्वर्ग सँ एकटा बड पैघ शब्द सुनाई पड़लनि, एहिठाम ऊपर आउ। ई सुनि कऽ ओ बादल पर सवार भऽ कऽ अपन बैरी सभक देखैत देखैत स्वर्ग पर चढ़ि गेलाह। प्रकाशनक पोथी 11 अध्याय तकर 12 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आर ओ स्वर्ग सँ एकटा बड पैघ शोर के सुनलथि। ओ हुनका सभक बाजि रहल छलाह जे एहिठाम चलि आउ। आर ओ सब स्वर्ग में बादल पर सवार भऽ कऽ हवा में गेलाह आर हुनका सभक दुश्मन ओहिठाम रहैत। ओ सब स्वर्ग में आनल गेलाह। हमरा सभक ओहिठाम 11 पद में 2 गवाहक विषय में बतायल गेल अछि जे पुनरुत्थानक विषय में बताबैत छथि। आर एहिठाम 12 पद में 2 गवाहक अवस्था के विषय में बतायल गेल अछि। आर एहिठाम देख बताओल गेल अछि कि मेघक ऊपर ओ एहिठाम छथि जे मसीह यीशु के महिमा सँ जोड़ि कऽ बताबैत अछि, अर्थात महाभूकंप आ तकर असर एहि संसार में भऽ जेतैक। हमरा सब छठम तुरही के बजला के विषय में सुनै छी और हमरा सब एहिठाम छठम और सातम तुरही के फुकवा के बीच के काल में छी। ध्यान दियौ, और हमरा सब एहिठाम सातम और छठम और सातम तुरही के फुकवा के बीच में छी, किएक तऽ ई बताबैत अछि जे कोना के ई बात हैत हाय हाय वाला स्थिति भऽ जेतैक। ई तुरही ओहि बातक और दोसर भय के एहिठाम आनि देतैक। छठम तुरही के संगे जुड़ल अछि और ई तऽ महाभूकंप छल। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि महाभूकंपक काल छल। हमरा लोकनि देख रहल छी कि कोना के दुनिया में महाकलेशक काल में परमेश्वरक नीक लोक रहता। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँ से विदा होइके बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट होइत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।